बजर खसुआ ठनका वाला आँय आइ तऽ हम जाइ छियै मायके ने कहबै कि गे बुढ़ौरी हम नहि रहबो ससुरारिमे छोड़ि देलियौ तोरा आब आइसँ बाद हमर सैं मरि गेल छै एहिसँ बढ़िआँ की फायदा हमर सैं करि कऽ एगो टिकली पास नहि एगो लिपस्टिक पास नहि सभटा दही घरमे कमा कमा कऽ अपन भाय बहिनके अपन मायके कमा कऽ दै सएह हमर आ कमा कऽ देतै अपन मायके हाथमे अपन बहिनके हाथमे आँय सेटा पढ़ाइ लिखाइ खर्चामे करैए करऽ दी जाइ छियै आइ बुढ़ियाके कहबै हमरा जे एको बेर कहि देतै गे बेटी एना किया करली तऽ कहबै कि तू जा कऽ पहिले फैसला कर। सबसँ सुन्दर यै धरती पर मिथिला धाम यौ भैया, सुगा पढ़ैया वेद पुराण यौ भैया, यौ भैया सुगा पढ़ैया वेद पुराण यौ भैया। सपना तू और आइए जे छै से अथी में अहाँ तू अयली हन गे, ई कोन भेलै इज्जत मान मर्यादा? तू एको बेर कहबो ने कैलही जे हम आबि रहल छियै। के एलो हन? आ तोहर दियोर लऽ कऽ दै लए? कोई नहीं एलै यऽ, बजर तऽ खसबा। मेहमान एलखिन हन दै लए? कोनो बाहर बाबा के पोता नहीं एलै यऽ, बाहर में छै, ओकरा हम छोड़ि देलियै आइसँ, हम नहि जे रहबो आब तऽ तोहर ससुरारि। ससुर एलखुन हन लऽ कऽ? कहै छियौ ने, कोई नहि एलै, हम असगरे एलियै यऽ। मार गे, एना केला खरुसनी नहि जे छै से भऽ कऽ एलिहन गे। मेघ में सब हमरा कहै छलै, लालमुनिया अहाँके केहन जे छै से बेटी, कते सुन्दर घर में कुटमैती केलियै आ ई केना एलिहन गे मुँह उठा कऽ? सुन्दर घर में कुटमैती केलियै, सुन्दर घर में से हमर आ रुपया कमा कमा कऽ देतै, अपन छोटका भाय के पढ़ेतै, बहिन के पढ़ेतै आ माय के हाथ में के सबटा रुपया देख, देतै। देख। ई जे फाटल पुरान जे साड़ी देने छी से सब हम पिन्है छियै, मांगि टांगि कऽ एहिठिन से लऽ कऽ जाइ छियै तऽ ओतऽ पिन्है छियै। एगो बिन्दी पर एगो सिन्दूर पास छै, एहन घर में एने बियाह सुन, करै छी। एने बैठ बैठ के छी। एना जे 2 दिन पर तू मुंह उठा के जे तू ससुरारि से आ नैहरा चलि एली हन, एना में कहते केहन नीच खानदान के बेटी केकर छै। शौक छै 2 दिन पर आबै ला? आब 2 दिन पर नहि एबो, आब हमेशा हमेशा के लिए एहिठिना चलि एलियो नैहरा। देखी। बुझली? मैया के मैया गे, पगला गेलै हमेशा हम हमेशा पगला के लिए। गेलियै या, हमेशा उ ससुरारि हमर नहि छै, हम सएह नहि छै, हम सब तोहर बाप जे रहो, तू जे कहै छी आइ देखी तऽ 3 गो 4 गो तोहर फुआ रहो, आ से तोहर बाप जे छै से अकेला रिक्शा चला कऽ काम कऽ कऽ आ केना केना कोई बहिन सबके बियाह केलकै। एक मांग जे छै से एक माथा तेलो नहि दे, माथा दुखाइत रहै। तकर तें छी न तोरा आरके तें घो भीख मंगा जकाँ अभी तक छी न। तकर दाय सुन, आ हम कहाँ नैहरा में मुंह उठा के चलि जाइए, जाइए धकजरी वाली के बाप एक एक महीना जट्टा फूटि जाए माथा में, तो जाकर की करे एते तेल लऽ कऽ करू के आ तब लऽ कऽ माथा पर थोपि दे। हम एते से तऽ सब दुख नहि काटि जानै कऽ छियै, छी। तू दुख काट की की काट, हम अपना आइ तक हम नहि दुख काटलियै। तोरा कोइक से जहिया से पैदा लेलियो सुखे सुखे रहलियै, भने खोपड़ी वाला घरे ने रहे लेकिन हम सुख दाइ, रहलू यऽ। कुमार में नैहरा के सुख नहि सुख कहले छै, नैहरा में जब ससुराल में जब दुख होइ छै तऽ एक दिना सुख होइ छै। एतऽ तक साड़ी नहि तोहर बाप दौ तब फाटि जे जाइ ने तऽ 4 गो के चिप्पी लगा कऽ तब पेन के गुजर काटने छी। आँय, दुख और सुख दुनू भाई छै। हम अखन से नहि जानै छियै, हमरा पसंद के अपन सिया करतियै ने घर दुआर देख कऽ तब नीक रहतियै। नहि कहै छै सिया करबै सीट के आ साड़ी पिन्हबै, सिया साड़ी पिन्हबै सीट के, सिया करबै बीच के, से वाला काम करतियै, बुझलियै? उ लसुनिया तैने के की बाजला तू गे? मैं गे, मैं हमरा सबके नैहरा ससुरा में कोई एहन छै? नैहरा ससुरा में की हमर सहेली देखी तऽ रुपया अपना पसंद से बियाह करलकै, केहन ठाट बाट से रहै छै, आँय? 100 कमा कमा सुन जो सपना, कहियो तोरा हम अंगुरी नहि उठबै छलियो, आब पाती पाती के दागि देबो, जतबी कहै छौ ततबी सुन। ओकरा देखी तऽ बेलबदरपुर वाली के ओकर बेटी के केहन बियाह कर के दिल्लीए में रखै छै, तैं हम चाहै छियै दोसर सुख। सुन तऽ, दोसर के बेटी उड़हरि जे तूहो उड़हरि जो, दोसर के बेटी पलंग पर झूलै छै तऽ तूहो झूलि जोगा। आइ तक देखलियै उड़लियै, उड़ै के रहतियै तऽ कुमारे में नहि उड़हरि जेतियै। देखी देखाउ जे छै से करी एहि के जे केना हम आगे उन्नति करबै। हम नहि आखिर उन्नति हेतै खाइ हमरा छै घरमे। की तकर देखाउ, पहनलकै की तकर देखाउ, फल्लाँ से साथे केना रहै छै, ई देखाउस करलासँ कहियो आगे नहि बढ़बी, तरक्की नहि अच्छा, करबी। हम तरक्की नहि करबै, हमरा ई सब नहि चाही। जब तक हमर घरवाला हमरा लए कऽ ओ अपना लऽ कऽ नहि रहतै बाहरमे तब तक हम एहिठिना से नैहरा से नहि जेबो। ई फैसला तोहर छौ आ हमर फैसला ई एकदम लास्ट समझी, हम लास्ट कहै छियौ तोरा, आब हमरा से लास्ट नहि हेतौ। पुछियह। तोरा जाय के छौ, हम जाय छियै समधी के फोन करला, दूरे पर मोबाइल समधिन के छूटि कथी गेलै। फोन करबी, कथी फोन करबी? 100 गारि दए के एलियौ सबके, कहलियै खबरदार एको बेर हमर माय से कोई गप करतै आ हमरा कहतै आबै लए, तोहर बेटी एना करि कऽ गेल, एना करि ई कऽ पहिले गेल, कह। हम ककरो नहि छोड़बै। दाइ तू जे जे कहबी से से हम मानि लेबो, मुंह पकड़ि कऽ तोड़ि कऽ मुंगवा बना कऽ हाथ में दऽ देबो, खेलैत रहिए खाइत रहिए। तोड़ि देबी ने तऽ हमहूँ ठीके छै तोड़ि दही। हम पहिले जे छै से आ दूरे पर कोनो मोबाइल छोड़ा रहि गेलै हन। लए कऽ आब नहि एते दिना नाक कटेलियो रह ने तऽ आब लए कऽ हम भागि जेबो। हम आबै छियै फोन कर। की कहली गे हाँ। छौरा आर लऽ कऽ हाँ, भागि भागि जेबो। तोरे कर एक दो बाप रे बाप ई सब हमरा सुनत त की कहब सराहल बेटी जे नरक में जाइ छै एहने ने कुल हसनिया नरक कुल हसनिया माय बाप जिंदगी खराब करे छै तब ने बेटी कुल हंसबै छै तब ने कुल में दाग लगबै छै आइ हमर जिंदगी खराब कर देली है आँय? हम कुछो कथी नहि के तोहर सियान जिंदगी छियै? खराब भेल। जब आबै से छियै हम पहिले। कोनो शौखे पूरा नहि करे छै तऽ कथी के सब शौक पूरा पहिले हम जाइ छियै फोन करे ला पहिले समधियो से बात कर लेबै आ जमाइयो से बात फोन कर करबी तकरा कर हमरा ककरो से मतलब नहि छै हम तऽ जेबे नहि करब सबटा गाछ के काटि कऽ राखि देलकै देखै छियै की केलकै नहि केलकै अरे बाप सुनू रे ये भने हम दूरा पर जाइ छलियै जे समधी के फोन करबै भने अहीं मिल गेलहुँ कथी भेलन दीदी कहलहुँ कि जे देखियौ हमरा बेटी के तऽ अहाँ बियाह करियै बियाह तऽ लोकके ककरो कोइ पड़ै छै तखने जाकऽ सफल होइ छै अच्छा। आ बियाह होइ छै ककरा के ने करा दै छै हाँ। लेकिन एकटा बात कहू अहाँ जब बुझलियै अहाँके गाँव के रहै अहाँके भाय लागत आ जे लागत अच्छा। आ तकरा बेटा से अहाँ बियाह कऽ देलियै लेकिन ई एना ठीक नहि करै छै हमरा बेटी के एको बेर देखल चारि चोरी के मारि मारै छै ओकर साउस देखऽ नहि चाहै छै हमर जमाय अखन छै परदेश में जा रहै छै हमर जमाय तऽ कनी जे छै मानो दान करै छै कनी कामो काज कम करै छै आ हमर जमाय जखनी चलि जाइ छै ने ससुर देखऽ चाहै छै ने देवर देखऽ चाहै छै आ ने जे छै से अथी ननैसँ आब कहू अकेला छै बुढ़बो आब कहानी घर पर बैठ गेलै अकेला हमर जमाय कते कमैते आ तब केना के बेटी के बियाह एगो चीज सुनाओ तऽ बहुते राम कहानी कहि देलखिन बुझलखिन ना अपना बेटी के गलती नहि दै छथिन हिनकर बेटी नहि जात के पढ़ऽ दै छनि नहि दियोर के पढ़ऽ दै छनि बेटी जेहने अपने मूर्ख छनि तेहने चाहै छनि सबके मूर्ख बना कऽ राखि दियै बुझलखिन आ तब जे ओकर सास ससुर जे छै से सासो ससुर पढ़ले लिखले छै बुढ़बा देखै छथिन टीचर छै आ तब बुढ़बा जे स्कूल जाइ छै तऽ बच्चा अबै छै खसै बुढ़बा संगे लड़ाइ करै भैंसी चरबैत घुम गेलै हन आब जे छै भैंसियो बे बेच देलकै हन। आब कहै छै जे रे भैंसियो नहि चरेबै ओहो जे दूध फूल होय आ बेचै जे साग सब्जी होय ओहो कहै छै नहि करै आब कहू हमरा जमाइए के भरोसे जे छै बेटी जनमेलकै रहै जे बियाह करतै देखलखिन सुनू पहिले ई देखलखिन जे ओ भैंसी चरबै छै अथी करै छै कि झूठ काहे मारै छथिन से पहिले हमर कहू सम ने। हमर आँय? समधि आ हमर बेटियो घर में रहै छै तऽ हम नहि जानबै तऽ अहाँ अच्छा जानबै हम किया नहि जानबै हमर ओतऽ नहिरा यऽ हम कैला नहि जानबै हमर जन्म भेलै ओतऽ तऽ हम नहि जानबै ई जानथिन सबटा। बड़का से बड़का पहिले कहू ने। इंग्लैंड इंग्लैंड हँ, कॉलेज के इंग्लैंड मास्टर नहि छी तऽ की कॉलेज के छै ए, इएह बुझै छथिन बाते सबटा। नहि बुझै छै आँय? बाते खबरदार नहि बुझै करबै छै। एकरा तऽ नहि करै छियै अहाँ कहला से खबरदार अपना ला बेटी के शरम चालि एखन तऽ सुधारू कहलियै- ना। बेटी जे सब कर्म के भरल एको कर्म कहलियै के तऽ फोन करै ला तऽ देह में लागि गेलन भरि भैया की कहतै आब जते दिन मर्जी रहतै ओते दिन हम रहब एहिठिना देखियौ। नहि राम भौजी हाँ, की बहुत कहू ना? नीक काम कर लिया अहाँ बुझलियै अच्छा, हमही नीक हम काम तऽ नहि केलियै। कहतू अहाँके हाँ। एक घर में बियाह कर देलियै अहाँके नैरा तऽ छुछुन्नर नहिरा यऽ ओ, बुझलियै एगो चीज सुनू ना हमर नहिरा तऽ छुछुन्नर छै आ हमर ननैद जे छै से एतेक सुन्दर छै व्यवहारिक जेहन कतौ देखल नहि दलिया लऽ कऽ मन होइ छौंक दिए तुरते दलिया लऽ कऽ कथी लए बुझलियै ना? चौंकबै? हम पहिले जानतू ने अहाँके नहिरा आ जतऽ बियाह करै छियै ओहन खरखंदा ननतीन छै तऽ हम अच्छा। नहि कहियो बियाह करतियै बुझलियै एगो चीज सुनू ना। अहाँ तऽ बढ़िआँ बढ़िआँ ओहि टाइम मे लागै रहै कि रसगुल्ला के रस पियाबै छियै रसगुल्ला खियाबै छियै छेना के ओहो। तेहन मीठ मीठ बात करि कऽ हमर माय के आ फुसला पनिया के हमर हमरा जेल मे के भर्ती करवा देलियै एहन एगो चीज जगह सुनू बियाह ना करि कऽ जेल में कहाँ के नहि भर्ती केने छी जेल में उ बेटा वाला भर्ती भेल छै बुझलियै ना अहाँके घर वाला भर्ती भेलै हाँ। जेल में अहाँ भर्ती केने छियै बुझलियै ना अरे एगो बात- अहाँ सुनू भौजी- ना भौजी शांत रहू, भौजी की शांत शांत रहू। रहू हमरा अहाँ पहिले जे कहै लए एहन दियौ। रहियै सुनू अपने नहि पढ़ल लिखल छी तऽ अहाँ की चाहै छियै जे हम की कहै छै जातो के नहि पढ़ऽ आब दियै बोलि दियरो के देलियै, नहि आब पढ़ऽ शांत दियै हेबै। अखनी अहाँके घर वाला नहि कमा कऽ देत आ कमा कमा कऽ अहाँके ननद के अहाँके ननदोस के देत अहाँके साउस के देत एको रुपया अहाँके नहि देत अहाँके मन केहन हैत एगो चीज सुनू ने कमा कऽ अहाँके नहि दैया अहाँ पहिले घरमे मनुख जकाँ गिरथान जकाँ रहै छियै गिरथान जकाँ नहि अहाँ सब गिरथान संगे जकाँ लड़ाइ चाहे करै नहि छै छियै। रहै लए नौकर जकाँ हमरा राखै छै ओतऽ बुझलियै हम कथी छियै नौकर जकाँ लोकके ओकर साउसके कपड़ा धोइए ससुरके धोइए ननदके धोइए ननदोसके धोइए सबके हम नौकर छियै तऽ अखने आँय? मैं आयल छला उपराग दै लए की कहै छै एहन बियाह करा देलहुँ ठीके अहाँ उपराग कहलहुँ, दै छियै ठीके कहलहुँ। आ तऽ सुन ने नौकर अहाँके बना के रखने यऽ लोकके घरमे हम सब छियै पुतहु छियै गामके अथी के तऽ नहि करै छियै अपन काज लोक बर्तन एते बासन नहि प्यार से अहाँके धोतै तकनी से आँय? कहै छी प्यार से कहै अगर छी। काल्हि भने हमर ससुराल के कोई लोग आबै छै हमरा बिदागरी करै लए तऽ हम छाती ठोकि कऽ कहै छी जे अच्छा। नीक नहि हम करब बुझलियै ने तऽ समझा देब फोन करि कऽ हम किया बियाह औकात समझेबै नहि रहै ने, सुनू तऽ कथी पहिले लए बियाह करलकै ये औकात आँय? बड्ड छै अहाँ अपने छुछुन्नर छी छुछुन्नर अहाँ सब छियै दिन के के छिनार कपार में खेनाइ छी बैठा अपने, देलियै कपार में बुझलियै ना? सटा देलियै हमरा अहाँ कहला से कपार अहाँके में सटा कह नहि देलियै। आ भैंस के आगू में बीन बजौने बेकार चुप छै एहने बेकार बाप रे लोक हमरा रास्ता नहि चलऽ दैया दाइ गे दाइ ई छौरिया किछु नहि बोलिया टोला मोहल्ला में बाध बन भेल बोलैया। हाँ, तू एना भेल घर अथी कर हमरा कहै छी एकर देखनी एना घूमने जाइ छै ओना घूमने जाइ छै ओना माता जाइ रहियो तऽ मिललो रह जे रसगुल्ला के रस पियाबै रहो जे बियाह करलको ओहन खानदान में से मिललो रह धोचिया हमरा से झगड़ा करे रहो नती खानदान के जेना अपना नीक बियाह घर दुआर मिलल छै तहिना हमरा जाके ओतऽ बता देलको कथी के दुश्मनी निकाललको धोचिया तू जे छै से दुख सुख दुनू भाई होइ छै एगो बात कहीं सुनि कऽ साउस माय के बनाई कहै छै आ तकर बाद तू रहिती रह तऽ कते नीक रहिते रह कते टोला मोहल्ला लोक नहि ने घिनैत रह कहै छै जाहि घर में एगो बूढ़ नहि एगो बच्चा नहि ओ कोनो घर घर होइ ओ छै बोले के मुंह भेलैया हमरा दुख छै तऽ हम ने हम झेलैत रहबो कते दिन झेलैत रहबो कथी के हमरा दुख दुख छौ? छै तब ने एहिठिना एलियै सास माय एनाही ओ बोलै सब तऽ छै। ओहिना अथी लैत रहै छै दूरे दूरे से देखी। मजा लै छौ अच्छा हाथी के सूर और साउथ सक मुंह कोई नहीं लेबारे छै अगर एगो दूगो बाते कहलको तऽ तोरा देह में पर पर एगो के दूगो लगै छै बात नहि कहै छै भोर हेते किच बिच किच बिच हमर बुढ़िया करैत रहै छै साँझ पड़ते किच बिच किच बिच करै छै आ ई बता तऽ साँझ के लक्ष्मी आबै छै भोर के घर में भगवान आबै छै वएह किच बिच किच बिच में भद्रक हेतै घर में जो दू रुपया हमर घर वाला कमबै छै सब वएह सबके दवाई में तऽ हे पढ़ाई में तऽ उ बेमार पड़ि गेलै सब वएह में लागि जाइ ए, छै सब तोहर कहानी बुझलियो पहिले हमरा समझी से बात अखन फोन लगबैत लगबैत रहलियन बाते नहि भेलै हन आ कहलियै ओकरा जे कनि फोन लगाइयो अहाँके अपना गाँव वाला के तऽ सेहो हमरो से सब लड़ऽ गलती लगलै हमरा दै छी पहिले गलती हमर सास सर के नहि दै छी हमर घरो वाला कते कते अखनी माय बाप जिंदा छै बेचारा तऽ उ माय बाप के बात सुनै छै चल तोहर बात हम मानै छियौ सब बात लेकिन हम हमरो बुझलियै। तऽ एको रुपया तऽ देतै दुइयो अच्छा रुपया हमरो सब तऽ बात देतै भेलो बात करै छियै ओहिके बाद समधी के बोलाबै छियै अखनी दूध के दूध आ पानि के पान होइ छै तत्काल तू घर में रह घर से तू जे छै से एहि अंगना ओहि अंगना खेते पथियार गाछी हम बिरछी के केकरो घुमल। अंगना नहि जाइ छियै बुझली हम ओहिना गेल रहियै पोखरि पर जो। आ एना सुनी कहै छियौ नीक से फैसला कर बजा के तब तऽ हम जेबो ससुरारि न तऽ हम नहि जेबो भने लोक सब ताना मारो या सब कुछो फैसला करे। हम कऽ के रखबै हँ उ दोसर में नहि छै जे तोमा तोमा लगबै ले हले जो ई एकर कब तोमा तोमा उ राड़ी हमरा फंसा देलको या ओहन सुन घर ने। में बियाह कर के कछु नहि बाजै ला तऽ लबर लबर केला करै छै टाप कहै छै केला और के बेटी छै कि नहि तूहे छी बेटी ओ हम बेटी छियै आ उ ओकर बेटी छै हमर ले, बेटी नहि छियै हमरा एकर मारै छी एकर कोफ्ता आ भात बना के जल्दी खा ले आ तुरंत अगर अइते ओहन बात फाइनल होते तोरा हम बिदागरी कऽ देबो जल्दी जो कथी फाइनली भऽ जेतै बात कथी फाइनली करबी ओना फाइनली नहि करे के छै हमर ससुर के बजा दुई गो लोग के गाम घर के बजा आ बैठ के तब नीक से पंचायती गई कर। बजबै छियै सब आइ दूध के दूध आ पानि के पानि अलग कऽ देबै सब भऽ जेतै जो तू घर हमर बेटी छौ तऽ विश्वास नहि छौ हमरा बात जो पर। घर- ठीके छै नहि छौ ने विश्वास जो लोग से पता करिए जल्दी एकर हमर कोफ्ता ससुरे सच आ बोले भात बना के खा ले आ तुरंत कहूँ अइते तकरा जे छै से हम आबै छियौ दूरा पर से।